जय मिथिला जय मैथिली। केहन छियै अहाँ सब? आशा करै छी कि अहाँ सब बहुत नीक होइब। आजुक जे वीडियो अछि ओ अछि दिसम्बर दिसम्बर 2024 के cut off U G C NET U G C NET J R F दिसम्बर 2024 के कट ऑफ पर लऽ के आयल छी आओर विषय भऽ गेल अहाँके मैथिली विषय मैथिली भऽ गेल। ठीक छै, जेकि बहुत विद्यार्थी लोकनि हमरा फोन करै छलाह कि सर कट ऑफ की जेतै की जेतै, एकटा कट ऑफ पर वीडियो बना दियौ। तऽ देखियौ, एहिमे हम आइ एनालाइसिस करब, डिस्कशन करब, जेकि हम ई प्रीवियस ईयरके जे छै से कट ऑफ लऽ कऽ आयल छी। You ji C net जून 2024 के और you ji C net दिसंबर 2023 के कट ऑफ पर हम एनालिसिस करब और हम सही जानकारी देब कि कट ऑफ की रहत, ओहिके लग पास रहत, ओहिसँ ने बेसी नहि कम रहत। तऽ देखियौ, एतऽ जे छै अहाँके सबसे पहिने हम एकटा कहि दी कि जून जून 2025 के बैच जे छै अहाँके 27 फरवरीसँ हम शुरू करल जा रहल छी। 27 फरवरीसँ जँ अहाँ सब जूनवला बैच मैथिली विषयसँ लेबऽ चाहै छी तऽ नीचाँमे सेहो नम्बर हम दऽ देने छी आओर प्ले स्टोरसँ पी के सर मैथिली एप्लीकेशन डाउनलोड कऽ लिअ, जतऽसँ अहाँ जतेक भी इंस्टाग्राम, फेसबुक, व्हाट्सअप डाउनलोड करै छियै प्ले स्टोर, ओहिठाम जाउ आओर P K S I R sir आ मैथिली लिखबै। ठीक छै, मैथिली अहाँ लिखबै तऽ ओहिठाम अहाँके विद्यापतिके फोटो लागल हैत, ओ एप्लीकेशन अहाँ डाउनलोड कऽ लिअ। ठीक छै, आओर हमर अहाँके सम्पर्क नम्बर भऽ गेल, जँ फोन नहि रिसीव करी तऽ अहाँ एहिपर हमरा व्हाट्सअप मैसेज कऽ सकै छी 82 10 28 8 00 7 पर व्हाट्सअप मैसेज छोड़ि देबै, हम निश्चित अहाँके फोन करब। देखियौ, सबसँ पहिने ई अहाँके जून 2024के हम कट ऑफ लऽ के आयल छी, तकर बाद हम दिसम्बर पर चर्चा करब। एतऽ देखियौ, ई अहाँके मैथिली अनरिजर्व भऽ गेल, जेनरल सामान्य वर्ग। देखियौ, एतऽ जे छै अहाँके जे आर एफ के कट ऑफ जे छै अहाँके 234 पर गेल छल। कतेक पर? 234 पर जे आर एफ के कट ऑफ 234 पर गेल छल आओर नेट के कट ऑफ जे छै 206 पर गेल छल, 206 पर गेल छल। टोटल कैंडिडेट जे छै, कुल कैंडिडेट कतेक निकललै? 10टा। 10टा कैंडिडेटमे से एकटा कैंडिडेटके जे छै जे आर एफ निकललै, एकटा कैंडिडेटके जे आर एफ निकललै आ जे आर एफ के कट ऑफ कते पर गेलै? 234 पर। याद रखब, 234 पर। ई जून वाला हम बता रहल छी, चूँकि जून वाला जे क्वेश्चन देखियौ, कट ऑफ जे होइ छै ओ क्वेश्चन के ऊपर डिपेंड पड़ै छै कि जेहन क्वेश्चन के लेवल रहै छै, यदि हल्लुक रहै छै तऽ कट ऑफ भागि जाइ छै, यदि भारी रहै छै तऽ कट ऑफ डाउन चलि जाइ छै, नीचा चलि जाइ छै। तऽ एतऽ देखियौ, अनरिजर्वमे जे छै से अहाँके 234 पर जे आर एफ, 206 पर नेट, टोटल कैंडिडेट्स जे छै से अहाँके 10टा नेट जे आर एफ मिलाके भेलैया। तकर बाद अहाँके 21टा कैंडिडेट जे छै अहाँके ओ भऽ गेल पी एच डी के लेल। 180 पर अहाँके पी एच डी के कट ऑफ गेल रहै, किएकि एहि बेर से पी एच डी के रिजल्ट आब सेहो देबऽ लगलै। यानी आब जे पैट होइ छलै अहाँके अलग अलग यूनिवर्सिटीमे पैटके एग्जाम लेल जाइ छलै, ओ पैटके बाध्यता आब समाप्त कऽ देल गेलै। आब डायरेक्ट ई नेट क्वालिफाइ करू आओर नेट क्वालिफाइ केलाके बाद वएहमे एकटा पी एच डी के जे छै से जे छै से रिजल्ट देल जाइ छै आओर डायरेक्ट इंटरव्यू दियौ आओर डायरेक्ट जे छै से नामाङ्कन करबाउ। तऽ देखियौ एतऽ जे छै से पी एच डी के जे कैंडिडेट छै, एतऽ देखियौ अहाँके सबसँ पहिने हम ऊपर लऽ जाइ छी। एतऽ देखियौ ई जे आर एफ के भऽ गेल, एतऽ असिस्टेंट प्रोफेसरके यानी नेटके भऽ गेल आ एतऽ पी एच डी ऑनली भऽ गेल। तऽ एहिमे पी एच डी के जे कैंडिडेट छै, यानी कहैके मतलब भेलै नेट जे आर एफ सबटा मिलाके टोटल कैंडिडेट कते निकललै, 21टा कैंडिडेट निकललै, 21टा। ठीक छै, जाहिमे सँ 10टा नेट, 1टा जे आर एफ आओर जे आर एफ के कट ऑफ 234 पर गेल, नेट के कट ऑफ 206 पर गेल आओर पी एच डी के कट ऑफ जे छै 180 पर गेल। अब हम ई तऽ भऽ गेल अहाँके जनरल के। ओ बी सी के देख लियौ 230 पर गेल छै, 230 पर गेल छै। तऽ देखियौ ओ बी सी के 230 पर अहाँके जे आर एफ के गेल छल, 188 अहाँके नेट के गेल रहै। एकटा कैंडिडेट के जे छै से जे आर एफ भेटल आओर नेट जे छै से 10टा कैंडिडेट के भेटल छै। आ पी एच डी के कट ऑफ जे छै से 160 पर गेल अछि। कुल टोटल जे छै से कैंडिडेट अहाँके 22टा भऽ गेल। 22टा कैंडिडेटमे 10टाके नेट भेटल, 1टाके जे आर एफ भेटल आ बाँकीके जे छै से पी एच डी भेटल। ठीक छै, तहिना देखियौ एतऽ ई डब्ल्यू एस के 230 पर यानी ओ बी सी आ ई डब्ल्यू एस के सेम गेल रहै, मुदा नेटके कट ऑफ 194 पर गेल रहै और एहिमे 7टा कैंडिडेट अहाँके नेट निकलल, 1टाके जे आर एफ भेटलै आ 162 पर जे छै से एकर कट ऑफ पी एच डी के गेल रहै। टोटल स्टूडेंट जे छै से कुल स्टूडेंट अहाँके 15टा छल। तहिना देखियौ एस सी के भऽ गेल 198 पर, 190 पर गेल रहै, 3टा कैंडिडेट रहै, 158 पर जे छै से पी एच डी के गेल रहै। टोटल जे छै कैंडिडेट 6टा रहै। तकर बाद बाँकी जे छै से कट ऑफ खालिए जाइ छै से ई सब अहाँके पी डब्ल्यू डी ई सब अहाँके नॉर्मल कट ऑफ छै, ई सब जे निकालू आओर अहाँ पास भऽ जाउ। चलू देखियौ आगू देखियौ, आब एहिपर हम जे छै से general, O B C, E W S, S C, S T पर हम गप करै छी। तऽ देखियौ आब हम दिसम्बरवला पर आबि जाइ छी, दिसम्बर 2023 पर आबि जाइ छी, दिसम्बर 2023 पर आबि जाइ छी। देखियौ ई अहाँके दिसम्बरके कट ऑफ है। याद राखब दिसम्बर वाला कट ऑफ जे छै से कनि अहाँके एकर कट ऑफ जे छै से कम जाइ छै, कारण की छै ओहि समयमे एग्जाम उग्जाम रहै छै विद्यार्थी सबके, तऽ ताहि लऽ के जे छै से एकर कट ऑफ जे छै से कनि डाउन जाइ छै। लेकिन क्वेश्चनोके ऊपर डिपेंडेड पड़ै छै कि जेहन क्वेश्चन रहै छै, यदि क्वेश्चन हल्लुक रहै छै तऽ अहाँके कट ऑफ भागि जाइ छै, यदि क्वेश्चनके लेवल यदि अहाँके जे छै से भारी रहै छै तऽ कट ऑफ नीचा जाइ छै। मुदा विद्यार्थीसँ हमरा पता लागल कि अहाँके एहि बेरके दिसम्बरके जे क्वेश्चन जे छलै से अहाँके कनि भारी छलैया। तऽ देखियौ दिसम्बरके जे क्वेश्चन भेल रहै कनि अहाँके भारी बुझायल, हँ विद्यार्थीके जेना हमरा सूचना देलथि। तऽ देखियौ ई अहाँके दिसम्बर 2023 के हम एहि लऽ के दिसम्बर आ जून दुनू लऽ के आयल छी कि एतऽ कट ऑफ देखियौ। आब ई जून नेट दिसम्बर 2023 के कट ऑफ अछि। मैथिलीके देखियौ एतऽ जनरलके देखियौ 192 पर नेट गेल रहै, पहिने पी एच डी नहि दै छलै, पी एच डी अहाँके दिसम्बर दू हजार जून 2024 सँ लागू कयल गेल छै। 192 पर कट ऑफ गेल रहै जे आर एफ के, 192 पर, आओर दू सए बा नहि 192 पर अहाँके नेटके कट ऑफ गेल रहै आ 222 पर जे आर एफ के कट ऑफ गेल रहै। टोटल कैंडिडेट अहाँके 11 टा छल, टोटल कैंडिडेट अहाँके 11 टा छल, जाहिमे से एकटा कैंडिडेटके अहाँके जे छै से जे आर एफ भेटलनि। 222 पर कैंडिडेटके जे छै से अहाँके जे आर एफ भेटलनि। तकर बाद एतऽ जे छै से ओ बी सी मे देख लियौ 176 पर नेट गेल रहै आओर 200 पर जे आर एफ गेल रहै। ई डब्ल्यू एस मे जे छै से 170 पर आओर 210 पर जे छै से अहाँके जे आर एफ गेल रहै आओर नेट जे छै से 170 पर गेल रहै, 8टा कैंडिडेट निकलल रहै। तकर बाद एस सी के देख लियौ, एस सी के 178 पर गेल रहै आओर एस टी मे अहाँके कैंडिडेट जे छल अहाँके 114 पर हुनका जे छै से नेट जे आर एफ भेट गेलनि। तऽ देखियौ एहि बेर आब जे हम दिसंबर पर चर्चा कऽ ली, एहिमे देखियौ अहाँके एस सी एस टी मे जे छै से अहाँके कैंडिडेट बैसले नहि रहै। एस टी मे जे छै देखियौ खाली चलि गेल रहै कैंडिडेट, अहाँके नहि बैसल रहै जून 2024 मे। आब हम दिसंबर पर चर्चा कऽ ली। दिसंबर 2024 के कट ऑफ पर तऽ एतऽ देखियौ 234 पर अहाँके गेल या। देखियौ याद रखब, जौं जौं समय बीतै छै विद्यार्थीके प्रिपरेशन आओर मजबूत भऽ जाइ छै। आब मानि लिअ जे कैंडिडेटके 1 या 2 नम्बरसँ जे छै, कहैके तात्पर्य भेल हमरा कि एतऽ मानि लिअ 206 पर जे छै से अहाँके जनरलवलाके नेट गेल छलै, तऽ 205 जिनका पिछला बेर आयल हेतै तऽ हुनकर मजबूत आओर भऽ गेल हेतै प्रिपरेशन। तऽ 205 पर जिनका छै तऽ ओ सम्भावना रखियौ कि हुनका जे छै से अहाँके एहिबेर निश्चित निकलि जेतनि। आ 205 कैंडिडेट वाला जे हेतनि तऽ ओ अहाँके जेना 234 छै तऽ मानिके तऽ अहाँके चलऽ पड़ै इएह, तऽ कट ऑफ एतबे रहत, एहिसँ बेसी नहि जायत। 235 भऽ सकैए या 230 भऽ सकैए, मोटा मोटी एहिके बीचमे छी अहाँ। तऽ ई अहाँके जे आर एफ के हम बता रहल छी, तऽ जे आर एफ के सम्भावना ज्यादा यऽ, बेसी यऽ। आओर यदि अहाँ 206 पर, 206 पर अहाँके नेट यऽ, 206 पर अहाँके पिछला बेर दिसम्बरमे नेट आयल छलै, मोटा मोटी अहाँके 200 आओर 210के बीचमे अछि, किएकि आगू पाछू भऽ सकै छै, एकसँ बेसियो कैंडिडेट भऽ सकै छै। तऽ तखन तऽ मानि लिअ आब किनको जे छै से 210, पाँचेटा 5टा स्टूडेंटके आबि गेलै तऽ 210 पर ने लऽ लेतै। तऽ ई जे छै से मानि लिअ अहाँके 206 पर, 206 पर पिछला बेर जनरलके गेल रहै, तऽ नीचा तऽ नहिए जाउ, ऊपरे जाउ। 200 से डाउन कहैके कम सम्भावना छै, एहि लऽ कऽ कि 210 पर जे छै से अहाँ एकरा मानिके चलियौ, 210 पर जे छै से कैंडिडेट। हँ, लेकिन लेकिन नंबर ऑफ स्टूडेंट जे छै से बेसी, जँ बेसीसँ बेसी स्टूडेंट बैसै छै तऽ बेसीसँ बेसी रिजल्ट दै छै। याद राखब, जतेक स्टूडेंट बैसतै, यदि 1000 स्टूडेंट बैसतै तऽ 1000 कैंडिडेट ओ एग्जाम दै छै, तऽ 1000 कैंडिडेट पर रिजल्ट देतै। ई हमेशा याद राखब। तऽ देखियौ एतऽ जे छै से अहाँके जे हम जानकारी दऽ रहल छी, मैथिलीके जे कट ऑफ या जे आर एफ के 230 राखू आओर नेटके 210 राखू, 210 राखू। बाद बाँकी ई अहाँके 100% श्योर यऽ। मुदा यदि 205 जिनका आयत तऽ कट ऑफ जा सकै छै डाउन, किएकि क्वेश्चन लऽ के हम कहि रहल छी। तऽ क्वेश्चन लऽ कऽ यदि क्वेश्चन एहिबेर अहाँके टफ छलै तऽ 205 पर अहाँके जा सकैए। एनी ओ बी सी के भऽ गेल 230 यऽ, तऽ ई 230 अछि, तऽ ई अहाँके मोटा मोटी अहाँके ऊपर तऽ नहि, 228 अहाँ मानू, 228 जे आर एफ के मानू। आओर नेट 188 अछि, तऽ 185 पर जा सकैए डाउनके लेवलमे, क्वेश्चनके लेवलके अनुसार 285 पर जा सकैए। याद राखब, जूनवला जे एग्जाम होइ छै, जूनसँ ज्यादा अहाँके कट ऑफ जे छै अहाँके दिसम्बरके जाइ छै। तकर बाद देखियौ, एस सी वलाके भऽ गेल 198 भऽ गेल, 198 भऽ गेल, आओर 198 पर अहाँके नेट निकलल छै। यानी कहैके अर्थ भेलै कि हमर कि अहाँके जूनके कट ऑफ बेसी जाइ छै आ दिसम्बरके कट ऑफ कम जाइ छै क्वेश्चनके लेवल। एक बेर की करै छै, क्वेश्चन यदि अहाँके लेवल ओकर डाउन केलक तऽ एक बेर क्वेश्चनके लेवल बढ़ा दै छै। आओर एस सी वलाके जे छै, एतऽ एस सी वलाके देखियौ, 198 पर गेल यऽ, तऽ एस सी कैंडिडेटमे देखियौ, एतऽ 3 टा कैंडिडेट अहाँके निकलल छलै, जाहिमे 190 पर अहाँके नेटके कट ऑफ गेल रहै। तऽ कनि होइ छै कि एस सी वला आओरमे ई सबमे कैंडिडेट कम रहै छै, मुदा जतबे रहै छै ओ तैयारी करै छै। एक्चुअली सब विद्यार्थी आब तऽ लगभगमे जे छै से सब रहिके तैयारी करै छै। आओर देखियौ, नेट एकटा एहन चीज छै कि जब तक एकरा नीकसँ तैयारी, प्रिपरेशन नहि करबै, रणनीति नहि बनेबै, तब तक अहाँके नेट नहि निकलत। नेट ई नहि छै कि फॉर्म भरि देलहुँ अहाँके, जाउ एग्जाम दऽ दियौ, भऽ गेलै। नहि, एहिके लेल अहाँके बहुत तपस्या करऽ पड़त, अहाँके त्यागऽ पड़त, समय देबऽ पड़त, 5 घण्टा पढ़ऽ पड़त, तखने जाके अहाँके नेट निकलत। नेट निकलनाइ एतेक आसान नहि छै। मानि लिअ जे कैंडिडेट 234 नम्बर लौने छै, तऽ ओ ओहिना नहि लौने हेतै। भऽ सकै छै दू बेर तीन बेर बैसल हेतै ने, अहाँके तपस्या केने हेतै या प्रथमो प्रयासमे निकालने हेतै, मुदा ओकर मेहनत, लगनशील अहाँके देखल जाइ छै। विद्यार्थीके जे छै से मेन होइ छै मेहनत। आ फॉर्म भरि देलहुँ, हम नेटके तैयारी करै छी, तऽ ओना नहि होइ छै। एस सी वलाके देखियौ, 198 पर गेल यऽ, तऽ मोटा मोटी 198 हम एकरा मानब, एहि लऽ के कि एस सी एस टी वला सबके भी कट ऑफ कनि बेसी भागै छै, एहिमे कैंडिडेट कम रहै छै, मुदा कम्पीटिशन बढ़िआँ रहै छै अहाँके। तऽ एहिमे देखियौ, 3 टा कैंडिडेटके लास्ट देखियौ तऽ कते पर निकलल छै नेट, 190 पर निकलल छै। 198 पर जे छै से जे आर एफ देने छै। तऽ 198 पर जे आर एफ देने छै, तऽ मोटा मोटी एकरा 200 मानिके चलू। एहि बेर अहाँके 200 लाबऽ पड़त। यदि 200 आबि रहल छै तऽ अहाँ सेफ छी, जे आर एफ भेट सकैए। आओर 190 आ 200के बीचमे जँ अहाँके आयत डाउन, आ यदि क्वेश्चनके लेवल डाउन छै, तऽ अहाँके 185 अबै छै, तऽ अहाँ धैर्य राखब, आबैके सम्भावना यऽ, नेट अबैके सम्भावना यऽ। बाँकी जे छै से एतऽ अहाँके देखियौ, एतऽ जे छै पी एच डी के जे छै से 158 पर गेल छै, जाहिमे छओ टा कैंडिडेट टोटल छलै, जाहिमे तीन टाके नेट देलकै, तीन टाके नेट देलकै, एक टाके जे आर एफ देलकै, आ बाँकीके जे छै से पी एच डी देलकै, दू टाके पी एच डी देलकै। तऽ याद राखब, बाँकी देखियौ, एतऽ बाँकी कैटेगरी खालिए चलि जाइ छै। एहिमे फॉर्म फिलअप करू, अहाँ निकलि जेबै, बाँकी जे छै से खालिए चलि जाइ छै। तऽ आशा करै छी कि अहाँ सबके कट ऑफ, आओर एकटा कट ऑफ हम आओर बनाके लाइव, जे कि हम अपन स्वयंके पी डी एफ पर अहाँके कट ऑफ बनाके लाबि रहल छी, एकटा सटीक जानकारी दऽ देब। ई फाइनल कट ऑफ हम बता देब आओर इएह कट ऑफ रहत एहिसँ, कियाकि क्वेश्चन जे छै से दिसम्बरके कनि अहाँके ज्यादा भारी छलै, तऽ कट ऑफ डाउन जा सकै छै, लेकिन बेसी, यानि जूनके जे कट ऑफ यऽ, ओहिसँ अहाँके बेसी नहि जायत, ओहिसँ बेसी नहि जायत, ओहिसँ डाउने रहत। याद राखब, नेटके आगाँ पाछाँ भऽ सकैए, लेकिन जे आर एफ के कट ऑफ डाउन रहत, ई हम गारंटीके संग कहि रहल छी। तऽ जँ अहाँ सब बैच लेबऽ चाहै छी, जूनके बैच अहाँके 27 फरवरीसँ अहाँके शुरू भऽ रहल यऽ, 2025 वला बैच, जेकि 26 जनवरी छै। जनवरीके बाद अहाँके 27 फरवरीसँ अहाँके शुरू कऽ रहल छी। यदि अहाँ सब बैच लेबऽ चाहै छी, तऽ विशेष डिस्काउंटके संग जे छै से अहाँके बैच भेटत। आ बैच जे हमर होइ छै से अनलिमिटेड होइ छै, यानि एक बेर अहाँ बैच लऽ लेलियै तऽ अहाँके अनलिमिटेड यऽ। जब तक अहाँके नेट नहि निकलैए, तब तक अहाँ पढ़ाइ कऽ सकै छी। धन्यवाद।